नेपाल कृषि प्रधान देश कहल गेल रहितो मुख्यतः ई देश वैदेशिक रोजगार से आबय वाला रेमिटांस से चलि रहल यथार्थ हम अहाँ नकार नहि सकै छी। वैदेशिक रोजगार में जाकऽ दुख कष्ट करऽ वाला नेपाली युवा सबके पसीना से देश आधुनिकता दिस उन्मुख भऽ रहल रहितो आप्रवासी आ हुनक परिवारजन देश में खासे सुविधा पाबऽ नहि सकि रहल अछि। तें आब ओ सब संगठित मात्र नहि भऽ प्रत्येक पालिका में आप्रवासीय सब सदस्य रह जकाँ वित्तीय संस्था सब समेत धमाधम खोलऽ लागल अछि। बैंक विभिन्न किसिमके खुजल छै ने, बहुत बहुत किसिमके बैंक खुजल छै। हमसभ ऋण लाबऽ जाइ छी तऽ ओ ऋण की करै छथिन, बहुत महगा पड़ै छै, 4 रुपये 3 रुपये। हमसभ जोड़ै छी ओहिके तऽ 5 रुपये तक लए पड़ि जाइ छै। ताहि दुआरे हमसभ की केलियै, अपने अप्रवासी महिला दीदी बहिन सब मिल कऽ कहलियै सब कोइ एगो एहन कऽ कऽ बनाउ कि अपनेमे से ऋण लऽ कऽ आ ई अपने बैंक, अपने बैंक होतै, अपने ऋणी बनी आओर अपने मालिक बनी। ताहि दुआरे हमसभ ई बैंक मानि लिअ अपनेमे से लऽ कऽ आ हमसभ लेबो करै छी बैंकमे से लोन आ आओर वितरणो करै छी हमसभ ऋण। ई छथि धनुषाक लक्ष्मीनिया गाउँपालिका के कुसुम देवी माली। हुनक श्रीमान वैदेशिक रोजगार में काम करैत आबि रहला के कारण हुनका गाउँपालिका में भर्खरे स्थापना भेल आप्रवासी बहुउद्देश्य सहकारी संस्था लिमिटेड के कोषाध्यक्ष बनाओल गेल अछि। एहि संस्था में विदेश में काम क रहल क क स्वदेश घुरल आ हुनक परिवारजन सबके मात्रे सदस्य होबऽ पाबऽ के व्यवस्था कयल गेल अछि। कर्जा आ ब्याज में समेत आप्रवासी आ हुनक परिवारजन के लेल विशेष सुविधा के व्यवस्था कयल गेल अछि। 5 वर्ष मलेशिया में काज क क नेपाल घुरल वही गाउँपालिकाक युवा दुखरन यादव के संस्था के अध्यक्ष के जिम्मेवारी देल गेल अछि। अध्यक्ष यादव आप्रवासी सबके सुविधा आ रेमिटेंस के सदुपयोग तथा लक्षित वर्ग के रुपया हुनके सबके हित में उपयोग कर ई संस्था खोलल गेल बतबै छथि। अध्यक्ष हम बनलिए तब मात्र हम सब देखलिए, तब पालिका में आइल, हम सब गाँव पालिका में अयली तखन देखलिए खाली संगठन चलेला से नहीं होइ छै। इनका सबके संगठन में लागल सबके मीटिंगे करऽ पड़लै, इनका सबके खाजा कतऽ से एतै, भाता कतऽ से एतै। और पीड़ित परिवार सब देखल गेलै, जइयन जइए तैयन हमरा सबके मीटिंग में कानऽ लगे, ढौआ नहीं है, हमर बेटाके भिसा अयलै, पूर्ति केना। ई सब समस्या सब देख कऽ हमसब और सर सबसे छलफल केली, हमसब जिलामे मीटिंग केली, सर सबके सर सबके सेहो सहभागी रहे। सर सब कहलखिन से आब एहि समस्याके खातिर एकटा सहकारी तरफ जाय पड़तै तऽ मात्रे हमसब हुनका सबके कल्याण कऽ सकै छी। ताहि तहत हमर सबके साथी सबमे सेहो छलफल, गहन छलफल भेलै, बार बार छलफल भेलै तऽ हमरा सबके एगो निर्णय निकललै, ठीक है राम सर जे कहलखिन ओ निर्देशन, निर्देशन कहबै उ उनका, उनकर जे धारणा छै उनका धारणा पर हम सब चलेला सब साथी सब। विदेश में काम करऽ वाला सबके परिवारजन सबके ठकि कऽ एहि क्षेत्र के अधिकांश वित्तीय संस्था सब रातारात प्रगति आ उन्नति कऽ रहल निष्कर्ष निकालैत ओ सब प्रत्येक पालिका में आप्रवासी नामक एहन संस्था गठन के तैयारी कऽ रहल छनि। हुनका सबके एहि काज में लक्ष्मीनिया गाँव पालिका समेत सहयोग कऽ रहल अछि। हुनका सबके अनुसार आप्रवासी के लक्षित कऽ खोलल गेल नेपाले के ई पहिल संस्था समेत अछि। प्रत्येक शेयर बापत 100 होबऽ जकाँ शुरू में कमती में 10 शेयर लेबऽ पड़ैत अछि, जाहि के लेल 1000 प्रति महीना के बचत 200 आ प्रवेश शुल्क 50 क शुरुआत में 1250 के दर से 9-9 गोटे के 24 टा समूह बना कऽ संस्था संचालन कयल गेल अध्यक्ष यादव बतबै छथि। शेयर सदस्य जे कहलिए लेबे लेबे टा करतै 10 टा शेयर के मतलब 100 के दर से 1000 रुपया राखऽ पड़तै प्रति महीना, 200 प्रवेश शुल्क 50 रुपया और 1250 रुपया लऽ के हमसब शुरू केली सर। तकर बाद में महीना महीना 200 रुपया 9 जना के समूह बना बना कऽ अभी तक हमसब 24 टा समूह बना चुकल छी आ ठाउँ ठाउँ से आबि रहलै हमरा सबके बना दिअ आ सब एकदम ऋण बचत भऽ रहल है आ लगानियोमे हमसब जा रहल छियै। और गाँव पालिका से बजट ओहन तऽ हमरा सबके नहि देलकै, लेकिन हमसब कहने रही, लेकिन गाँव पालिका हमरा सबके उद्घाटन में बढ़िया सहयोग केलक। गत जेठ 18 गते विधिवत रूप में संचालन में आयल संस्था के पूंजी 6 लाख पहुंच गेल अछि। संस्था संचालन में आबिते गाँवपालिका में गाँवपालिका स्तरीय सिलाई कटाई तथा सुरक्षा गार्ड के तालीम संचालन कर रहल अछि तऽ भविष्य में अपने अस्पताल, बस सेवा, स्कूल विद्यालय, मनी ट्रांसफर जेहन सेवा सब संचालन में लेबाक बड़का लक्ष्य रखने अछि। सुरक्षित आप्रवासन के लेल काम करऽ वाला अगुआ सबके अनुसार आप्रवासी सबके ठगाय से बचाव आ हुनका सबके लगानी हुनके सबके हित के लेल एहन योजना बनाओल गेल अछि। जे जतेक गरीब छै तकरा ततेक चरको दर पर ब्याज दरमे अहाँके ऋण के पड़ि रहल छै। दोसर छै जे ओ ठगीमे पड़ि जाइ छै। तेसर छै जे विदेशमे जाकऽ भी समस्यामे पड़ि जाइ छै। चारिम छै जे ओकर लाश केना हेतै, मृत्यु भऽ जाइ छै तऽ। पाँचम छै जे ओ विप्रेशन जे अबै छै ओकर व्यवस्थापन केना हेतै रेमिटेंसके। आओर एहिठमा आरोप सब लागि रहल छै महिला सब पर जे ओ वैदेशिक रोजगारके परिवार सब जताभावी खर्च करै छै, ई करै छै, ओ करै छै। अनेक किसिमके समाजमे ओकरा सबके जे छै लाञ्छनाके शिकार सब होइ छै। कतेक तऽ सुसाइड अटेम्प्टके घटना सब हमसब देखलियै जिलामे। लाश तऽ अखन तक महीनामे हरेक महीनामे 4 टा से 5 टा लाश अबै छै धनुषा जिलामे मात्रै। तऽ ई सारा समस्या सबके एकटा कोनो परियोजना या सरकार मात्रेसँ सम्भव नहि भऽ सकैए। एहिमे जनताके ई सभेके सरोकारके विषय छै। वैदेशिक रोजगार में काम करऽ वाला सबके अनेकन पीड़ा रहल रहितो राज्य निकास देबऽ नहि सक रहल उपराग सब जहि जितर सुनऽ में अबैत अछि। राज्य ठोस नीति अवलंबन करऽ नहि सकला सँ विदेश में विभिन्न कारणवश मृत्युवरण केनिहार सभक परिवारजन वर्षो वर्ष प्रतीक्षा केला पर समेत क्षतिपूर्ति पाबऽ नहि सकला सँ थप पीड़ा भोगऽ बाध्य भऽ रहल अछि। विदेशमे सर मलेशियामे 3 महीना मात्रे 3.5 महीना बाँकी छलै आबऽके अयन अपना देशमे, तऽ हुनकर मृत्यु भऽ गेलै, एक्सीडेंट भऽ गेल। ले 14 महीना भऽ गेलै हुनकर बेटाके मृत्यु भेला, लेकिन ओ दीपो दास जे छथिन से क्षतिपूर्ति पाबऽके लेल अखन तकला चक्कर पर चक्कर लगैबते सूचना केंद्र से जे काम छलै, कर्तव्य छलै सूचना केंद्रके, तते सहयोग कऽ के अगाड़ी बढ़ेलखिन, मंत्रालय तक गेल छै, लेकिन फेर घुमिके एगो कागजमे कथी नहि मिललै। तऽ फेर आयल रहथिन तऽ ओहि दिना सी डी ओ साहब हमरा सामनेमे फेरके सिग्नेचर कऽ के पठेलखिन। 14 महीना तक अखन क्षतिपूर्ति नहि पयले छथिन, से अपने सबके अपडेट कराबऽ चाहलियै। तेनाहिते राजभाट। अच्छा, लाश तऽ चलि एलै? जी, लाश आबिके दाह संस्कार भऽ गेल छै। सुरक्षित आप्रवासन सामी परियोजना जनकपुर धामक संयोजक देवनारायण मंडल के अनुसार सामी परियोजना आब कोनो गैर सरकारी संस्था नहि भऽ कऽ स्थानीय तह संगे के सहकार्य आ समन्वय में सुरक्षित आप्रवासन के लेल काम करऽ जा रहला सँ एहन योजना सब आप्रवासी सबके हक हित में आब अगाडि बढ़बाक आ स्थानीय तह सहितक सरकार सबके समेत समन्वय भेला सँ एकर विकास होयबाक धारणा रखै छथि। अखन हमसब ई तेसर फेजके पहिला वर्षमे रनिंगमे छी। अखन ई तेसर फेजके रूपरेखा केहन एलैए जे दोसर फेज तक सामी हेलमेटास डायरेक्ट मित्र धनुषाके साथ पार्टनरशिप करै छलै, लेकिन तेसर फेजमे आब संहिता आबि गेलाके बाद संहिताके कार्यान्वयन स्ट्रेंथन करऽके लेल जे स्थानीय तह मार्फत आब वैदेशिक रोजगारके सामी कार्यक्रम दी जायके चाही, ताहि हिसाबसँ जा रहल छै। देश संचालन में उल्लेखनीय योगदान देनिहार आ प्रवासी सभक समस्या आ समाधान के लेल राज्य तथा तीनू तह के सरकार ठोस नीति अवलंबन क हुनका सबके लगानी आ त्याग बलिदान के कदर करऽ पड़त। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।